नमस्कार, सब गोटेके स्वागत अछि मिथिलाक्षर शिक्षा अभियान दिससँ। सब गोटेके आभार व्यक्त करै छी जे हमरा सब सङ्गे जुड़ल छी। आ हमसब एखन देख रहल छी मात्रा कोना लिखी, ताहिमे पाछाके वीडियोमे हमसब देखलहुँ हेँ आकारक मात्रा कोना लगाबी, हर्षीकार, दीर्घीकार, फेर हर्षुकार कोना लगाबी। आब एहि वीडियोमे हमसब देखब जे दीर्घ उकारक मात्रा कोना लगाबी। तऽ कनि ध्यानसँ देखबै, कनि अहाँ सभक ध्यान आकर्षण चाहब। एहिमे कोनो वर्णमे अगर एहि तरहक आकृति लगा देबै तऽ ओ भऽ गेल उकार। उकार। आब देखियौ, कनि एक रति ध्यान ई राखऽ पड़त एहिठमा जे एतऽ ई एकर जे अग्रभाग छै, जे लास्ट जतऽ केलियै, जतऽ खतम केलियै, ओहिठमन कनि नीचा मुँहे झुकल रहबाक चाही। आब किए तऽ एहिसँ मिलैत जुलैत एकटा संकेत सेहो अछि, चिन्ह सेहो अछि जे रिकारक होइए, जे हमसब एना लगबै छी। तऽ ई ध्यान राखब, एहिसँ ई कनि डिफरेंट हेतै, कनि अलग हेतै। एकरा हमसब एकरा कनि झुका देबै नीचा, ध्यान राखब। आगाँ फेर प्रयोगमे देखै छी जे कोना लिखब। चलू, आब देखै छी कु। अहियोमे ये हर्षुकार जकाँ जे किछु वर्ण एहन अइ जाहिमे अपन ओ स्वरूप, ओहिमे जँ उकारक मात्रा, दीर्घ उकारक मात्रा लागि जायत तऽ ओ जे छै से अपन स्वरूप बदलि दै छै, ओकर स्वरूप बदलि जाइ छै। तहिना क ये क मे देखियौ कु, ई अछि कु, क दीर्घोकार। आब चलू, आब खू। अहियोमे एना लगेबै, ध्यान राखब, आगाँ झुकाबऽके। तहिना गू मे लगेबै। घू, तहिना घू। एनाही लिखब। आगाँ किछु किछु जे जतऽ जतऽ कनि अलग अइ, विभिन्न तरीकासँ लिखल जाइए, कनि अलग तरीकासँ लिखल जाइए, ओकरा हमसभ उदाहरणमे देखै छी। सामान्यतया एहि तरहे लगा देबै तऽ ओ दीर्घोकारक बोध आयत। आब देखियौ, जेना ध अछि, त, थ, द, ध, ओ केना लिखायत? नहि, हमसभ लिखे लै छी ओकरा, सब वर्ण पर लिखे लै छी, कनि जल्दीसँ देखबै। तऽ कवर्ग भऽ गेल छलै। आब चलू चौ मे, इहो एनाही लगा लिअ। तहिना छओ अछि, एना लगा लेब। तहिना ज अछि, ज लिख कऽ एहिमे ई लगा देबै। तहिना झ अछि। आब चलू टवर्ग सेहो देख लै छी। टवर्ग एकरा फेरसँ देखू, जगहके कनि अभाव भऽ गेल। टू ट में लगेलहुँ। तहिना अछि ठ, तहिना अछि ड, तहिना अछि ढ। एकरा एना लैते सेहो लगा सकै छी। ई अछि नो। तऽ ई टवर्ग भऽ गेल। आब आगाँ देखै छी कनि जल्दी जल्दी। आब आउ अछि तवर्ग। तवर्गमे केना लगायल जाय? तऽ त एनाही लिखै छी, देख लिअ। तऽ सामान्यतया हमसभ एना लिखै छी, शिरोरेखासँ मिला कऽ, शिरोरेखासँ मिला कऽ। तऽ एनाही लायब, एहिमे जे लिखलहुँ हेँ एना लिखब। एकरा फेर एना एतऽ घुमा कऽ एहिमे उकारक मात्रा लगा देबै, तऽ ई भऽ गेल तू। तहिना थ मे दीर्घोकारक मात्रा लगायब। आउ देखियौ, आसान अछि। तहिना दू अछि। तहिना आब ई कनि बदलत, ध। देखियौ, ध मे जे लगेबै तऽ सामान्यतया एना लगायल जाइ छै। एनाहियो लगेबै तऽ कोनो गलत भऽ जेतै से नहि छै। ई जे अइ से ई एतऽ एना लागत, यानी कि एकटा दोसर स्वरूप आबि गेल, जेना उकारमे छलए एकटा तऽ ई अइ है, दोसर स्वरूप आबि गेल वर्णके आगाँ एहि तरहक लगेलासँ। आब तहिना अछि नून, नओमे लगेबै तऽ ई एना भऽ जायत। तहिना अछि पवर्गमे लगायब, तहिना तहिना फमे, तहिना बमे, या तऽ बिन्दी लगा दियौ या चंद्र लगा दियौ, ब के बोध भऽ जायत। आ भ मे लिख के देखै छी, भ मे केना लगाउ, एना लगा देबै। म मे एना लगा देबै। तऽ ई भऽ गेल पवर्ग। आब चलू अंतस्था जे वर्ण अइ ताहिमे देखै छी हमसभ जे केना लगाबी, तऽ ओहो आसाने अछि। एकर स्वरूप हालांकि बदलत, एकर हम आगाँ एकर विस्तृत जानकारी हमसभ देब। एखन साधारण तरीकासँ केना लिखल जाय तकरा हम देखा रहल छी। कतहु अगर वीडियोमे कतहु कोनो त्रुटि रहि जाय फ्लो फ्लोमे बाजैमे, तऽ ओकरा अहाँसभ ध्यान नहि देबै, अहाँसभ ओकरा जे छै से कनि साइडे कऽ कऽ चलब। आ कतहु दिक्कत बुझाइए, कतहु अगर बेसी दिक्कत बुझाइए जे भऽ सकैए वीडियोमे, हमहूँ साधारण मनुखे छी, तऽ ओहिठमन जँ अगर गलती भऽ जाय, कोनो चूक भऽ जाय, तऽ ओकरा जे छै से ध्यान नहि देबै, ओकरा नजरअन्दाज करब। किया तऽ वीडियो बनाबऽमे फ्लो फ्लोमे बाजैमे लिखैमे सेहो त्रुटि भऽ जाइ छै सामान्यतया। आब देखियौ तहिना र अछि, र एकरोमे एना ई वाला आकृतिके प्रयोग हैत। सामान्यतया एना लगायल जाइए, ई नहि लगा कऽ र मे जे छै से पारम्परिक एकर ई लगायब। व मे लगायब तहिना एहिमे बिन्दी लागत। ल देखबै, ल मे केना लागत, तालव्य स। एहियो सबके आगाँ जे विस्तृत रूप छै से सब हमसब देखायब बुझायब। अहाँ सब बनल रहू हमरा सभक संग। मूर्धन स मे सेहो एखन सामान्य लिखू। तहिना ह मे ह देखियौ, हो दंत सँ छूटि गेल, तालव्य सँ, फेर दंत सँ, ह हु अक्षु, तहिना अक्ष लिख लेब, एहिमे एनाही लगाउ। तहिना त्रु, ध्यान राखब एहिमे नीचा मुँहे। तहिना ग्यो। अब ई पूरा सब वर्ण पर करीब करीब उकारक मात्रा लागि गेल। ई देखेबाक प्रयास एहि दुआरे अइ जे अहाँ सबके हरेक वर्ण पर कोना लागै से अहाँ सब बिल्कुल नजदीकसँ देखियै, ताहि दुआरे हरेक वर्ण पर लगेलहुँ हेँ। जे सामान्य तरीकासँ लिखल जाइए, देवनागरी जकाँ लिखल जाइए, तकरामे बेसी समय नहि लागत, अहूँ सबके नहि लागत। तऽ आब हमसब एहि वीडियोमे एतबे। आब हमसब अगिला वीडियोमे देखब एहिसँ आगूक भाग। जय मिथिला।